खस्सी बकरी अखन तक नहि भेटलै। आँय, ई होली केना कटतै? रे बौआ रे, एक महीना से हम तोरा कहै छलियौ कि तू चल गाँव आ खस्सी बकरी खरीदे ला, तू सुनै नहीं एला। आ ई होली के समय नजदीक आ अरे गेला। पहिले तऽ लोक लेल न रखै छलै दूरा दरवाजा बान्हि कऽ खस्सी पाठी सब हैं। अरे देखै से ई जुग जमाना केहन भऽ गेलै, सब दिल्ली मुंबई खटे लगलै, तब के खस्सी बकरी रखै है? कोई नहीं रखै है। चली, पासे में गाँव छै, ओतऽ पूछै आ, छियै। चल चल चल। हाँ, ओहि गाँव में कथी ला तू जेबा? हाँ, हाँ। अरे यहाँ घर के बगल में है पिपरा वाली के। पिपरा वाली? हाँ, अरे हाँ। बड़ हर जाइ छै। अरे ओकरा दुनिया के खस्सी पाठी है दूरा दरवाजा पर, बुझलियै? हाँ। हमरा कहने रहे एक महीना पहले। हैं, चलू ओकरा से बात करै ए छी। बौआ, ओ पिपरा वाली बड़ हर जाइ छै, भर झगड़ुआ छै कनि। अगला राखू है तऽ ओकरा से हम कम छियै? हैं? हमरो नाम है ढोरवा। हैं, फरिया लेबै हम जखनी तखनी मन होतै तखनी। अच्छा, चल चल चल, देखै छियै तूहू ढोरवा छै। चल। की कहै? चल चल चल। ए पिपरा वाली! के छियै? हम छी ढोरवा। की अइ? आइ होली ऐसे नहि बुझल है, बुझलियै? एकटा खस्सी के बारे में जे अहाँ कहने रहियै, वएह खस्सी हम खरीदे एलहुँ हँ। खस्सी नहि बेचे वाला छी। किया? एखन नहि बेचे। अखन नहि? आइ होली चलि जेतै तऽ ई कोन बात भेलै? अखन किया नहि बेचबै? की बात है? हे बौआ, बेच लिया खस्सी, बड़ी दूर से एली हन। बाबू, तू नहि बाजा, तोरा ब्लड प्रेशर है। हम बजै छी, बुझला? ए पिपरा वाली, की कहै छै अहाँ? आइ होली के दिन है आ हम सब उपासे रहबै। अब बेचे के तऽ नहि छलैया, लेकिन कहै छी तऽ सोचै छी, पैसो के तऽ काज हेतै। अरे पैसा के तऽ 20 गो काज होइ है, बुझलियै? हँ, से तऽ। लेकिन खड़ा खड़ी जे यहाँ बेच लेब तऽ खड़ा खड़ी पैसो यहाँ के भेट जायत, बुझलो? कर कुटुम्ब सेहो घर पर आबऽ वाला है। तऽ अहाँके की मन की घाटा लगा के बेच ली? घाटा नहि। अहाँ की दाम रखने छियै खस्सी के, कहियो खोलि कऽ, बुझलहुँ? तखने ने हमरा पटतै तऽ हम लेबै आ यहाँ हमरा देबै, आँय? नीक दाम लगायब तऽ दे दे। नीक किया नहि लगेबै? हम सादा खरीदऽ लए एलहुँ हँ, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? रे बौआ। हँ। रे, ओहो वाला पुछली कि अरिया वाला कि बिना अरिया वाला छै? अरे देख, अथी की कहै छै, आइ काल्हि लोक जे है आर्या देख कऽ लोक खरीदै है खस्सी। अरे बौआ, ठीक कहै छी। हम की सब बोलै छी? बुझै छियै। की कहलियै? दुनू बाप बेटा बतियेले जाइ छी आ खस्सी खरीदे ले लेलियै तऽ किछु बाजब। लेबे के तऽ बोलू आ नहि तऽ आ जाउ। देखियौ, जब तक हम खस्सी के नहि देखबै तऽ दाम हम केना क्लियर कऽ दू? हँ, ठीक कहै छै हमर बेटा, बुझलियै कनिया? बाबू, तू नहि बाजा। हम जखने अपने भऽ गेली बाजे भूके वाला तऽ तोरा बाजऽ के हक नहि है, बुझला? चुप रह। की कहै छै पिपरा वाली? कहलहुँ हँ कि 8-9 किलो मांस निकलत ओहिमे। 8-9 किलो निकलतै चाहे 12 किलो निकलतै, जब तक हम खस्सी के नहीं देखबै तब तक हम दाम क्लियर नहीं करबै। तऽ भरोसा नहि है तऽ जाउ। ओ मर्दाना है कि मौगियानी है, सेहो तऽ हम जांच कऽ के देखबै। अच्छा, पाइ लऽ के आयल छी? पैसा तऽ ओना लायल छियै, बुझलियै? लेकिन कुछ जे घटि बढ़ि जेतै तऽ फेर बादमे दऽ देब। पैसा लायल छियै? आइ पैसा के कोन बात करती है? पैसा कोन बात ना कहै छी? ए बौआ। ए, ए बौआ ढोरवा, ए बौआ, अरे गुस्सा नहीं हो, बेचारी मान जेतै। आइ दुआरी पर हम अहाँके दुआरी पर खस्सी काट लेला, पैसा लऽ के नहि अबै? है, डंडा हटा के बात कर। ये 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 कन्या। आ लो खस्सी खरीदे। गुस्सा नहीं हो। ये ए बेचे ढोरवा, आयल छल। ए चुप ना रे ठीके बौआ। कहला जे मौगी लड़ाकू है। पैसा तैसा हम लए ले कहलियै ने तो खस्सी हमर बकरी बात के खरीदे। विश्वास नहि होइ छलौ। आजे मार चुप बोआरी से चुप। दे सीधा कर। कोनो अस्थिर से गप होय। की कहै छै पिपरा वाली अहाँ? की कहू, पाइ लायल छी? पाइ तऽ अहाँके जे कहबै से दऽ देबै, लेकिन हमरा सादा देखेबै तब ने। की देखाउ? अरे हमरा ओ बौका लाउ ने, देखाउ ने। हाँ कनिया जल्दी करू, बड़ लेट भऽ गेलै, हम घरो जाके छै। ठीक छै, तऽ देखा दै छियै। बौआ। हाँ। एक खस्सी नीक हेतै ने ये कुचनमा के तऽ पप्पा ठीक ठाक पैसा दऽ देबनि, आरो खस्सी अगर माधुरी के कमजोर देह पर लगे हेतै देने आबिया। तऽ पैसा मे ठीक बात। हम बात कऽ लेबै, बुझलियै ने? माधुरी तऽ गेल है चरे। हाँ तऽ जा पर्दा के लेके आबू। आ केकरा बजा रहल छै यहाँ पिपरा वाली? ये हम अपना खस्सी के आ बकरी के। खस्सी आ बकरी के? पता। अखनी कहलिए ओथी ना ओहि मेघा। हमरा खस्सी बकरी के एकटा के नाम छै माधुरी दीक्षित आ दूसरकी के जया पर्दा। ओ जया पर्दा। हाँ। अरे हमरा बुझायल कि अहाँ के लड़की के नाम है जया पर्दा। दुर्गा। अच्छा ठीक है, बजाओ बजाओ। ई जमाना खस्सियो बकरियो के नाम रखे लगले बौआ। यारी वाला नाम धऽ देलकै। जाऊ। लाउ। देख ली। ए खस्सी भेल अहाँके। ए जोर से नहीं खींचू। जोर से नहीं है, देखियौ जखने खरीदे वाला लोग अबै है ठोक बजा के खरीदते, ओकरा घुमा फिरा के हम सब किछु देखबै, सींग मजबूत है, कान केहन है, नेंगरी केहन है, बुझलियै? के की कहै छै? ठीक से देखक। अहाँ खस्सी खरीदे लियन कि कथी करे लिए? ना ई की ना काट के चौकी खरीदे अलै। आ देखू पिपरा वाली, ठोकिया बजा अहाँके के। हमरा बात से बुरा लागि जाइ है। अरे सादा खरीदबै तऽ पाइ नहि अहाँके देबियै, ए कि खपतै न खपतै। तऽ की ठोक बजा के देखबै? ठोक बजा के लोहा ठोक के देखबै, हाथी के कते सामान वजन ठोक है। बजा के देख। आ देखबै टांग टांग रे नीचे। ढोरबा, रे ढोरबा, रुका ना, पहिले हमरा वजन जाँच करे दऽ। ई मिला जुला के 8 किलो होतै मांस। ए ग मुना धरका दे केना बजैया ये? बुझाई हाँ। खस्सी नहीं लेते। नहीं लेतै। लऽ जाइ लऽ छियै हम जा, लऽ चरबै जा। ला की? हाय हाय, अहाँ जे है दाम क्लियर बाजू। ये कहिए बे दाम कते अहाँ मीट कहलियै, अंदाजा कते होतै एकर? अरे मिला जुला के 7.5 किलो होतै मांस एकरा। 7 किलो? हाँ। तऽ 8000 रुपया लागत एकर। हाँ। 8000 रुपया, बुझलियै? ओना तऽ हम 10,000 रखने छलियै, लेकिन अहाँ एलियै हन गाँव घर के छियै, अगल बगल के, ताहि दुआरे हम 8000 अहाँके लेल हम लगा आय देलियै। अहाँ सपना देख रहलियै हन की? आय? सपना कथी देखै छियै हम? अरे एकरो अलग अलग वैरायटी में दाम है। अलग अलग अहाँके मालूम नहीं कि 500 रुपये 600 रुपये मीट के जी आइ चलि रहल खस्सी है। के हाइड्रोसिस जे छोट रहितै तऽ एकरा हम दऽ सकै छलियै 5000। उ बात नहीं है, छोट रहती के तऽ और कम दाम रहती के, नम्हर है ताहि दुआरे दाम बढ़ि गेलै हन, बुझलियै? अहाँके तब चिन्हे नहीं आबे है, कहियो खस्सी नहीं केने छी। तऽ हम कोनो चढ़ौना ला खरीदबै? चढ़ौना वाला बात नहीं है, एहिमे कुछ और बात है, उ वाला जे बधिया रहे तकर कुछ और बात रहे। से ये ई नहीं लेत हम लऽ जाइ छी बकरी के। अहाँ कते कहै छियै पिपरा वाली है? आ रुकू ना, कते दाम अहाँ कहै छियै? कहलहुँ ने 8000। अच्छा हम कहू बौआ। आ तू ही बाजऽ बाबू, तू ही बाजऽ। देखू पिपरा वाली, अहाँ कहै छियै 8000 रुपया, ठीक है, मगर एक काम करू, कुछ हमरो तो छुटकारा कऽ दिअ, ओते दूर से चलि के एलहुँ यऽ, 7.5 लऽ लिअ। चलू चलू चलू, 7.5 लऽ लिअ। 7.5 हम केना लऽ लेब? आँय, हमर धिया पुता जे चरबै ओकर चरवाही के देतै? अच्छा, आँय, 50 और तऽ हम छोड़िए देली चरवाही वाला बात। 50 रुपया दे दो, 50 रुपया धिया दे दो। पुता हमरे चलते तू जन्मे रे छै। है, तो देखियो चरबे चरवाही, कोई भी बकरी चरबे ओकर चरवाही अलग से मिले है। हाँ। बाबू। हाँ बौआ। ई 150 के झंझट छोड़ा। हाँ, हाँ। खस्सीला टाइम खत्म भेल जाइए, होली कखनी खेलबै केना बनेबै कखनी? हाँ हाँ लावा जल्दी। हाँ लाओ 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 लाओ, चलो चल चलो। ये पैसा लाऊ ने। कथी कहलियै? आ पाइ के देतै पाइ? पैसा पाइ कथी के? आ खस्सी आ के और खस्सी के कथी? पाइ? खस्सी के तऽ अकाउंट नंबर दऽ दियौ, पाइ हम भेज देबै ओहि पर, बुझलियै? हाँ, की दऽ कहै दियौ। छियै? दिमाग उमाग अहाँके खराब हो गेल एक की? भोरे से ई मुझौसा हमरा काम धाम सब चौपट करवा देलक, आ तोरा उधारे खसी लेबे करलू रे मुझौसा। देखू देखू अहाँ देखू, जब जब बहुत ज्यादा बाजि रहल छी अहाँ से ज्यादा। ई भोरे से आके 10 बजे से लेके 3 बजे पैसा है ने के गो अथी पेट में पैसा ने चलाबै छै, हाथी हाथी घोड़ा खरीदे ले। है पिपरा वाली, अहाँके बजा बात भऽ जायत। ए बेटा ए, की भऽ बात जाय? कथी बजते रे कि हमरा बाबू का छे पैसा नहीं छले ते तोर पैसा है ने तो कथी करै छ जो यहाँ से खस्सी दे बेचबै चल निकल। कमाना तो चल सीधा बात धक्का मारबे तू चल जो बेटा बात भऽ जेतौ ऐसा को बेपरा मारी बेटा ई बुढ़ौरा जे रहल करे दी बुढ़ौरा तू साइड पैसा है ये नहीं है को गचा ले खस्सी कर गेलै खर्चा तू कथी आ, हट के बतिया। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।